मिथिलामे अवस्थित लोकसभा क्षेत्रक परिचर्चाक क्रममे आइ हमसभ भगवान शिवके नगरीसँ नामसँ प्रसिद्ध शिवहर लोकसभा क्षेत्रक परिचर्चा करब। एहिठाम बहुत रास शिवालय अवस्थित अछि। शिवहर तिरहुत प्रमण्डलक एकटा जिला अछि। शिवहर मिथिलाक क्षेत्रक सबसँ छोट एवं आर्थिक आओर सामाजिक दृष्टिकोणसँ बहुत पिछड़ल जिला अछि। वर्षा एवं बाढ़िक समयमे शिवहर जिलाक सम्पर्क पड़ोसक जिलासँ पूर्ण रूपसँ कटि जाइत अछि। मैथिली एहिठामक प्रमुख भाषा थिक। 2014मे भेल लोकसभा चुनावमे बीजेपीसँ रमा देवी जीत कऽ सांसद भवनमे पहुँचली। शिवहर लोकसभा क्षेत्रके प्रतिनिधित्व महान स्वतंत्रता सेनानी ठाकुर जुगल किशोर सिन्हा कयलनि। जुगल किशोर बाबू भारतमे सहकारी आन्दोलनक जनक मानल जाइत छथि। हुनक पत्नी राम दुलारी सिन्हा सेहो स्वतंत्रता सेनानी छलीह। ओ केन्द्रक मंत्री एवं गवर्नर सेहो रहल छलीह। संगहि मिथिलाक पहिल महिला ग्रेजुएट छलीह। शिवहर पहिने मुजफ्फरपुर नॉर्थ वेस्ट सीटमे अबैत छल, जाहिसँ 1953मे कांग्रेसक टिकट पर ठाकुर जुगल किशोर सिन्हा जीत कऽ सांसद भवनमे पहुँचलाह। 1957मे पुपरी लोकसभा क्षेत्रक नामसँ एहिठाम चुनाव भेल, जाहिमे कांग्रेसक दिग्विजय नारायण सिंह जितलाह। 1962मे राम दुलारी सिन्हा, 1967मे एस पी साहू एवं 1971मे हरिकिशोर सिंह एहिठामसँ जीत कऽ सांसद भवनमे पहुँचलाह। ताहिके बाद पुपरी लोकसभा क्षेत्रक नाम बदलि कऽ शिवहर राखि देल गेल। 1977के चुनावमे जनता पार्टीके टिकट पर ठाकुर गिरिजानंदन सिंह विजय भेलाह। 1980 एवं 1984मे कांग्रेसक टिकट पर राम दुलारी सिन्हा चुनाव जीतली। 1989 एवं 1991मे हरिकिशोर सिंह चुनाव जीत कऽ सांसद भवनमे पहुँचलाह। 1996 एवं 1998मे भेल लोकसभा चुनावमे आनंद मोहन एहिठामसँ जीतलाह। 1999मे आरजेडीके टिकट पर अनवारुल हक के जीत भेल। 2004मे आरजेडीसँ सीताराम सिंह विजय भेलाह। 2009 एवं 2014 के लोकसभा चुनावमे रमा देवी बीजेपीके टिकट पर विजय भेली। शिवहर लोकसभा क्षेत्रमे 6टा विधानसभा क्षेत्र अबैत अछि, जे अछि मधुबन, चिरैया, ढाका, शिवहर, रिगा एवं बेलसंड। 2015 के लोकसभा चुनावमे 2टा सीट बीजेपीके, 2टा सीट जेडीयूके, एकटा कांग्रेस एवं एकटा आरजेडीके भेटल छल। 1994मे शिवहरके जिलाक रूपमे नाम भेटल। शिवहरके जिला बनेबामे रघुनाथ झा के महत्वपूर्ण योगदान छलनि। 2019 के होयवला चुनावमे एहिठामसँ बीजेपी दिससँ रमा देवी एवं आरजेडी दिससँ फैसल अली ठाढ़ छथि।